नमस्कार। आइ हम सब पहुँच गेल छी धनुषा धाम, जे जनकपुर धाम से 12 किलोमीटर के दूरी पर अवस्थित छैक। एहिठाम मकर संक्रांति अर्थात जे माघ के ई संक्रांति होइ छै, ताहिमे प्रत्येक वर्ष संक्रांति से लऽ कऽ प्रत्येक रवि के फागुन के संक्रांति आबऽ धरि, अर्थात अखन आइ पूर्णिमा छियै, माघ के पूर्णिमा, अकर बादो एक दिन आर बाकी छियै एकटा रवि। मुदा आइ देख सकै छियै खास कऽ कऽ पूर्णिमा के अवसर में बहुत बेसी भीड़ लागल छै धनुष मंदिर, जाहिठाम दर्शन करऽ के लेल दर्शनाभिलाषी सबके बहुत बेसी भीड़ देखल के जा रहल छै। किछु अव्यवस्थित, किछु व्यवस्थित, एहि सब संदर्भ में बातचीत करबे करब। मुदा सबसँ बड़का बात जे त्रेता युग में जखन माता सीता के स्वयंवर होइत रहे, ओहिमे शिव धनुष टूटल रहे, ओहि धनुष में सँ एकटा जे 3टा टुकड़ा बनलै, ओ एकटा टुकड़ा एहिठाम आबि कऽ एहि धनुषा धाम में आबि कऽ अवस्थित भेल छै। ताहिके आस्था आ विश्वास के संग जे भक्तजन सब हजारक हजार के संख्या में अखन अहाँ देख रहल छियै, ओ सब दर्शन के लेल धनुष के मंदिर में जा रहल छथि। अतुका विशेष जेना देखैत हेबै भाटा के सेहो प्रसाद के रूप में चढ़ाओल जा रहल छैक। बहुत रास लोक के कोबला हेतै, बहुत रास लोक एहिठाम जे एहिठाम अबै छथि मंदिर में दर्शन करऽ के लेल। आ एकटा पवित्र महीना के रूप में माघ महीना के मानल गेल छै, आ माघ महीना में एहिठाम प्रत्येक रवि के एहन भीड़ देखऽ लेल भेटत। आब कनि दोसर बात करै छी जे मेला में हजारक हजार के संख्या में श्रद्धालु भक्तजन सब आबै छथिन, मुदा राज्य के तरफ से जाहि तरह के व्यवस्था हेबाक चाही ओहि तरह के व्यवस्था नहीं देखल गेल छै। एहिठाम जाहि तरह मेला के एकटा व्यवस्थित करितैक से व्यवस्थापन में निश्चित रूप में कमी देखल गेल छै। संघीयता अयला के बाद से पालिका पालिका में मेला के आयोजना होइत में पालिका के तरफ से, नगर पालिका के तरफ से, प्रदेश सरकार के तरफ से आ संघीय सरकार के तरफ से जाहि तरह एकटा व्यवस्थापन के लेल काज करबाक चाही ओ माहौल नहीं देखल गेलैया। मेला निश्चित रूप में अव्यवस्थित छैक, कतौ चोरी के घटना भऽ रहल छैक तऽ कतौ सवारी राखऽ के समस्या सब सेहो देखल गेल छैक। निश्चित रूप में हमरा अहाँके जे आइ धनुषा धाम एकटा बहुत बेसी पर्यटकीय गंतव्य स्थल के रूप में, महत्वपूर्ण पर्यटकीय स्थल के रूप में एकरा विकास कयल जा सकै छैक, मुदा राज्य के उदासीनता के कारण से ओ अवस्था के सृजना नहीं भऽ पाबि रहल छैक। आब कनिक दोसर दिस जेना देखी अखन तऽ जँ एकरा विकास करै छी तऽ आइ के दिन में हजारक हजार के संख्या में जे श्रद्धालु आबै छथि, काल्हि के दिन में ई प्रचार प्रसार आ व्यापक रूप में जँ एकरा आगाँ बढ़ायल जाय, एहिठाम व्यवस्थापन कयल जाय, सौंदर्यीकरण सबके आगाँ बढ़ायल जाय, जेना एहिठाम के पोखरि झाँखरि छै, एहिठाम के ऐतिहासिक स्थल सब छै, धर्मशाला सब छै, ओहिमे विकास ओकर सबके जँ कयल जाय तऽ एहिठाम लाखक लाख के संख्या में श्रद्धालु भक्तजन सब एथिन आ मेला में आनंद उठा कऽ एहिठाम से जेथिन, दर्शन सेहो करथिन। आ दोसर दिस एतऽ अयला के बादसँ एकटा विशेष एहिठाम के एकटा विशेष व्यवसाय की देखल गेलैया जे तेजपात, जे मसाला के रूप में तेजपात के हम अहाँ सब प्रयोग करै छियै, ओकर बिक्री बहुत बेसी भऽ रहल छैक आ ओ एकटा अपन स्थान धऽ लेने छैक, प्रख्यात भऽ चुकल छैक अपना ठामसँ। तहिना एहि मेलामे विभिन्न तरहके अखन भाटाके बात भेलैया, कृषिसँ सेहो ओकरा हम अहाँ सब जोड़ि सकै छी। ताहि दुआरे एहि पर राज्य के हरेक निकाय सबके ध्यानाकर्षण होयब जरूरी छै।